देखै छी कते बर्तन ई ढेरिया देनी छोरी कल पर एको रति दिमाग न है खा खा के ई छिपा लोटा ढेरिया देने हमहूँ आयल बर्तन माजि लै छियै आ जाकऽ चौरीमे पहिले हम एक बोरा घास काटि आबी नहि तन पानी जे पड़ऽ लगतै तऽ माल जाल हमर भुखले रहि जेतै। कते रौदो उगि गेल है, भोरमे बुझाइ छलै आब पानी पड़। ऐ कतऽ से सरले तू? खेल जाइ छी। आइ गे, स्कूल छुट्टी भऽ गेलै तऽ एकर मतलब कथी? तू भरि दिना बौआइते रहबे? स्कूल छुट्टी भऽ गेल तऽ भरि दिन घरेमे रहू। तऽ घरमे नहि रहबे तऽ कथी चौरीमे तऽ जो हंसू बोरा लऽ ले जो घास काटने आ। जी हम घास काटब। तोरे टटन छौरी सब पढ़बो करी है, घर अंगना के कामो धंधा करी है आ चौरी में जाके घासो कई अबै है आ तू अखन तक ले दूध पिए बच्चा बनल छे। हमरा बंठी बना के नहीं हवे, हम घास काटे नहीं जाबू। त घास काटे नहीं जेबे त कथी करबी आय? कथी करबी जो। अगर छौरी त एको रति हमर बाते नहीं कहल करे है। एना क के कहै छी घरो में कम से कम बैठ न, रौदा में केला जाइ छै करिया दुधरू, एक त करिया छिटे छै। हम चाहै छी केहनो के हमरा बेटी नीक से रहे, पढ़ लिख ले करी बढ़िया बन जाए, त ई और दिन पर दिन खत्मे भेल जाइ। क्या माय क्या माय क्या कत चिकन मोबाइल होय, कते बड़का गे बुआ, गे। मोबाइल होय। केकर मोबाइल है क्या? हमर है। तोर मोबाइल के ना ऐसे उठा ले तू, देखियो। हमर, हम नहीं देबा। देखियो। ना, हम नहीं देबा। ऐसे उठा ले देख। नहीं नहीं नहीं। देखे छियो। कैला? सुन ना कह छी। तोरा भेटलो ना? हमरा भेटले। पहली है तो? हाँ। हाँ तो देखै छी, देखै छी हम। हाँ तो देख ना ऐसा। दे लाबे ना। ना हम नहीं देबा जा। हे अपना मम्मी के हम कह देबा। है अपना मम्मी के कहले देखियो मोबाइल के नहीं हम नहीं लेबो। लावा। सुन ना ई मोबाइल लके तू कथी करबे? ई मोबाइल तोर काम के न हो जो, ई धिया पुता लके ई मोबाइल। अंकल ना ना मामा। है तो धिया सुन सुन सुन, तो हम 50 गो रुपया दै छी, मोबाइल न ले। 50 रुपया? हाँ 50 रुपया दै छी। आ नहीं देबो तब? देबो, चल दुकान पर किन दै छी कोनो चीज। दुकान पर किना पड़तो? हाँ किन देबो, चल ला मोबाइल ला पहले। तो हम लेबो लेने। हाँ तो लाबे ना मोबाइल, मोबाइल। हाँ, चल। मोबाइल ला ना, आ चल दुकान पर, तोरा न किन देबो तब ना चल। देखो तोरा न किन देबो ना तब तू कहे कि हमरा नहीं किन देलको। चल तोरा हम 50 रुपया के कुरकुर फ्रूटी पीबे? हाँ फ्रूटी सब हम किन दै छु। आ चल। बुआ गे एगो चाउचाउ दही दे बैठ। तोरा हम कहलु दही ना 20 रुपया वाला दही ना, आ एगो फ्रूटिया दिया ही ले, फ्रूटिया लेबी? हाँ। आ एगो फ्रूटिया दही है। आ ई बात न केकरो कहिए कि ले ले जो ले जो। एगो वाला। कौन? ई केक। भ गेलु ना। कैला ई 50 रुपया के सामान छोड़ हम नहीं अरे, लेब। दे, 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 रुक, रुक। दे, दे, केक दे, एगो केक दे। हाँ। रुक, रुक, किन दे छी, रुक। आ ई बात न केकरो कहिए, कहि दे छी छौड़ी। नहीं तो सबे हम छीन लेबौ। ले, भेलौ? बाकी ले, ले, ले। उठाओ ना। ले, भेलौ? अब खुश है ना? जो, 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 जो। जो गे। साल 50 रुपया में बड़ बढ़िया मोबाइल भऽ गेल। चौरी पलकै आ ठकि लेली हम। सार नहीं के मोबाइल पहले स्विच ऑफ कऽ लै छी, नहि तऽ केकरो फोन नहि चलि आबै। बुआ गे, ई ढौआ लिख ले, हम तोरा दऽ देबौ। आई बारी उनी नहीं जैतियै तो इहो सजमन भछियाई के बेटी सब हाथ नहीं लागे तक किया नहीं गेलियै? अपन खेत बाड़ी है कि नहीं है कि दोसरे के खेत बाड़ी में के सजमन उजमन सब खुला जाय है? किया नहीं गेली के हन है? आई छमकी कथी? आइए बहुते सामान ले जाइ छी कीन के खाय वाला, के देलक ते पैसा? कैला से हमर मम्मी देल के ढौआ तब खाय छियै। आइए अहाँ के मतार के एको सौ के जरूरी पड़े तो दोसरे से ऐसा पैसा ले, अहाँ के तो पैसा कतऽ से दऽ देलक? कोनो चोरी उरी कऽ लेलियै कि केकरो? हे एहन बात तो दोबारा नहीं आ बाजब बुझलियै? केला चोर करबिया? ये हम कोन बात बाज देलियै? हम चोरी निमन वाला बात केना कहलियै? देखी तऽ केना हमरा हप हाथ उठबियै। एक बेर अपना मम्मी पापा के कहि देबै तऽ अहूँ के कीन लेत, अहाँ के घरो के कीन लेत बुझलियै? हम विदेशिया के बेटी छी। ये छी छोट आ बात बजै छी 5-5 लाख के। अहाँके बाप मतारी के तो काधवा से हमरा खरीद लेत। अहाँके बाप मतारी इहे संस्कार अहाँके देले बस दोसर जरे मुँह लगाबे। हे हमर संस्कार नहीं खोजू, अपन संस्कार पहिने देखू। ए जा अहाँके तो हमर टोकलो बेकार भऽ गेल तो। हाँ तो कैला टोकली या हैं बजाबा चलि निकाल वाली। हाँ चलो आलू के बोरा आनि देलियै। आलू के आलू बोरा से? आनि देलियै। खोल दै छी बुझलियै। आइए। एहिमे से जते होतै ना आलू सब सड़ल से छाँटि के निकालि देबै आ बढ़िआँ वाला धऽ लेबै कठौती मे। अहाँके के कहल के बोरा लाबेला से कहू तऽ पहिला। आलू के बोरा आनि देलू तऽ छबियाइ छै सब तऽ तूही ने आलू के तरकारी बनाबैत रहै छै आ बान्हि देलू तऽ राख। आइए तऽ अहाँके हम कहली पूरे बोरे उठा के लियाबे लागे कि छाँटि के एक पसेरी दू पसेरी लैती, एहिमे तऽ आधा से बेसी सड़ले निकलतै। एह, दोकान वाला हमर जेना ससुर है तोरा छाँटि के एक पसरिया दू पसरिया आनि देलू बोरा आनि देलू राखे के तऽ राख, नहि तऽ हम जाइ छौ फेर देबौ। हाँ एगो अहीं के नहीं दै हबा सबके दै हबा। तऽ बोरा आनि देलू तऽ बढ़िया बात है ना। हाँ हाँ रह दिया, अब आनि देली तऽ फिरता थोड़ी करे जाओ। तऽ राख ले राख। उठाबियो ना हमरा से थोड़ी उठते। अखन तक ले छौरी नहीं अलैया, कतऽ गेल है नहीं गेल है। आ अती तऽ सही में बड़ मारि मारबै। ताले हम चौरी से अयली आ कपड़ा लत्ता सब हम ओने छोड़ के भागल, खाली रही मारे खाए वाला काम करती छौरी। जग्या पर खोजी दा। आय आय गे कतऽ चलल ले ढौआ? ढौआ किनले हम हमारा छलना। ढौआ कतऽ बिका है जे तू ढौआ किने ले? तोरा के दऽ देलको ढौआ? कहियै कि नहीं कही मम्मी के, कभी तो मारबो करती नहीं कभी। आय कथी पूछै छी तोरा से? के देलको वा? ई हाँ नहीं बजबी? बजै छी नहीं। तऽ के देलको के केकरा से तू लऽ लै छी रास्ता पैरा? गे मम्मी हमरा नहीं मारी है कहबू तऽ। हम नहीं गेल छलियै तखन तक खेला तऽ मोबाइल भेटलै तऽ असगरुआ काका लऽ लेलकी तऽ हमरा 50 रुपया के कीन देलकी आ मोबाइल छीन लेलकी। आइ गे बेटी तू मोबाइल पैलिया? हम ही पैलिया। जब तू पैलिया तऽ असगरुआ केला छीन लेलकै? छीन लेलकी अपने वाले। आ 50 रुपया के ई कुरकुर मुरकुर कीन देलकै? हाँ। कोन बटन वाला मोबाइल छल के स्क्रीन टच? बड़का वाला तऽ टाके। बढ़िया छली गाय? हाँ नहीं के छले। देखी तऽ तोरा दिमाग नहीं हो गाय, तू कैला दऽ देलहे ओकरा? आँय एतबो बुद्धि न है जे हमरा कोनो सामान भेटे तऽ हम घरे दौड़ के लऽ के आयल। तऽ अभी छलियै तऽ घेर लेलकी। घेर लेलकै? वहु कोढ़ीबा के देखी तऽ कते बड़का विचार भेलै। धिया पुता कुछो पल के तऽ केना छीन लेलकै आ 5-10 रुपया हाथ में पकड़ा देलकै। चल तऽ ओहि कोढ़ीबा के हम देखाबै छी आइए। छोड़ दे ना मम्मी, आ मोबाइल लगे कथी करबी? पापा तो पठाइए दै। बाप पठाबिए के मतलब कथी? भेटल चीज है ना, ओकरा बाप के तऽ नहीं छलै, चाहे ओकर मोबाइल तऽ गिरल नहीं छलै जे ओकर भऽ गेलै। दिमाग हो कि दिमाग के भोज छै गाय, एते टाके भऽ गेलै दिमाग में बुद्धि नहीं भगवान तोरा दे। चल कनी चल ओते ओते सामान एकटा छोड़ दै छी कहाँ दूर। नहीं कहल के नहीं कुछ आय अखन बोरा आलू उठा के लियल के कोढ़ीबा नहीं तो सहरे के लागी घर में। ये खुट्टा वाली सुनी छी आई यही छियै? हाँ दीदी कथी हवा? कहली एगो बात कहे के छल। हाँ कौन बात कहू ना दीदी? अथी देखियो ने एक बोरा आलू लियल 50 किलो वाला। हाँ तो कहली 5 किलो तूहो रख लेता है। ये दीदी आलू तो बड़ बढ़िया हवा, मज हमरा अपने खेत में आलू उपजल छलै तऽ हमर बुढ़िया बेची आलू, हम केना आलू लू दीदी? ए नहीं लेबी तऽ? नहीं हम आलू नहीं लेब। हम उहे से आयल छली से लऽ लेती आ 5 किलो तऽ ठीक रहती। हमरा अपने आलू होबे करी तऽ हम केना लियै? लेबै तऽ हमर बुढ़िया बचतै। होतै तऽ जाइ छी हम दोसरे गोरा के कहबै, ठीक है? होतै लू दीदी जाउ तऽ। ठीक है लू। हमरा अपने आलू होबे करे तऽ हम ओते आलू लऽ के कथी करू? ये असगरुआ भले घरिये भेट गेलियै। हाँ। एम्हर आउ तऽ कनी। कथी से? कनी आउ ना यहाँ। कहू ना। आइए अहाँके की विचार हवा? कथी भेलै अहाँके से? हमरा बेटी के जे ठकला फुसला के जे मोबाइल धऽ लेली गोजी में खट देबा, जे लाज नहीं लगैया? देखियौ उछनरपुर वाली, हम ठेक फुसला के न लेलियै। मोबाइल देलक तऽ जे है से हम कहली धिया पुता मोबाइल लगे कथी के 50 रुपया के किनो देलियै अहाँके बेटी के, देख लू। ए हमर बेटी ही बच्चा तऽ उ नहीं बुझी, हमहूँ ने कोनो बुझै छियै। 15-20 हजार के मोबाइल के 50 रुपया में खरीद लेलियै। हाँ तऽ खरीद लेली तऽ खरीद लेली, अब अहाँके बेटी के हम खरीद लेली सामान अपने मने। ये ये भाई, ये मोबाइल भेटलै, ये कथी है अहाँके सुपत हम कथी पैसा ना देलियै? हम दै छी 100 रुपया चुना मोबाइल। ये भगले की ना? उल्टा चोरी सीना चोरी कर कथी के चोरी? अहाँके मोबाइल है, अहाँ बेटी पैलक तऽ हम लेलियै। हमर बेटी पैलक, अहाँ तऽ नहीं पैलियै। पैसा देलियै ना। 50 रुपया में उ मोबाइल बिकाइ है। 50 रुपया धिया पुता जाने का ठेक लेली आ तोरा तो पैसा भागले कि ना हम किन देली तो भागल दे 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 हमरा बेटी के माल दिया आ कहि दै छी नहीं आ तऽ ठीक ना होत हम 10 को जान का बेटी बेटी करवा दे मारबे एक जमेटा की ना दोसर के मोबाइल पर लोभ जे लागल है बा कथी प्रमाण हबा? भिखारी छी प्रमाण हबा? प्रमाण हमर बेटिए है नहीं है अहाँ के अहाँ के को गवाही हबा ये बर गवाही खोज हबा दिए अहाँ के हम नहीं देब तऽ नहीं देब अहीं जाओ के नियम कानून जानै छी ए तऽ अहीं जानै छी तऽ जाउ ने जे मन से करब चुप जाओ हमर बेटी हम नहीं देब। दियो अहाँ नहीं पैली हमर बेटी पैलकै है अहीं के बेटी पहले कहते बेटी से रुपया 50 हम रुपया के सौ किन लिया रुपया दै छी अहाँ के हम नहीं लेब जाओ धिया पुता जान के सीधे ठैक लेले नहीं हाँ तऽ जाओ ना जाओ दिया दिया हैं, हमरा दूरा बहाला नहीं कर देखो ना ला मोबाइल ये भगले की ना देखिए देखिए हाय हाय देखिए देखिए है निर्लज्जा चुपचाप मोबाइल देब कि नहीं देबै भाग जा जा अच्छा रे, मोबाइल ले। देखी जी मोबाइल अहाँ अहाँके बेटी केना चला लैया हमहूँ देख लै छी नहीं हम छोरा सबके कहि देलियै आ अहाँके हम चोर चोर कहि के अथी पूरा टोलामे नहीं हम बदनाम कर देल हमर नाम पर कुत्ता पोसि देबै हाँ हाँ जा जा कहाँ दुना अहाँ के नाम पर तो कुत्तो नहीं एगो पोसाई बजै है बा आइ के बाद जे धिया पुता को कोनो चीज छिनला त मुँह में फोड़ देब चल के बेटी चल भिखार ठीके है अरे तोरी के 50 रुपया हमरा घाटा लागि गेल एना करै छी कि दू चारि दिनमे अपनेसँ दऽ देलकै 50 रुपया तऽ ठीके है नहीं तऽ पुलिस चौकीमे जाके निवेदन दऽ देबै 50 रुपयाके निवेदन ठोकि देबै आ 50 रुपयाके चलतेमे पूरे इज्जत ओकरा बेहाल भऽ जेतै पूरे टोला पड़ोसाके लोग थूक थूक देख 50 रुपयाके लागि हमरा पर निवेदन दऽ देलकै